के लेल देखियौ मार। अरे ढेरी जगह छै, आराम से मार भाई। युद्ध युद्ध शुरू भए गेल। देखियौ एम्हर देखै छियै बैगनी छकायल चलि रहल छै। देखै छियै बैगनी, बैगन और बेसन के मिला के। देखियौ, देखै छियै पान लगे भीड़। गाँवमे सब चीज लेल मारे होइ छै। बैसैके लेल मार, बैस कऽ उठैके लेल मार, ओकर बाद पान खा। नमकीन खेलिए और की खेलिए, पापड़ खेलिए, बैगनी खेलिए, तऽ इहो खानाइए रहै सकरौरी। वाह, कुत्ता तऽ लागै छै मरि गेलै। कोनो बड़का करछू नहि छै। हँ, ई करछू सही छै। आब धुआ कऽ दऽ देबै। भए गेलै, आब दही चलि रहल छै। चलि रहल छै। देखियौ एम्हर देखै छियै बैगनी छकायल चलि रहल छै। देखै छियै बैगनी, बैगन और बेसन के मिला के बैगनी। और गप सब भए रहल छै। हरा सबके बैस के मोबाइल चलबैत रहै छै। हे चल ओतऽ पहुँचा, ओतऽ चल, दूटा सीट लाग, चल पहुँचा ना ओतऽ। हाँ हाँ, ओतऽ चल, राख। एक बैच बैस गेलै, चल अब खुआ। भातो लागि चल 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 चल, गुलशनवा के दे, हम भात लए लै छी। गेलै दोसर बैच, भोज समाप्त। आ एकटा आओर बैच अङ्गनामे बैसा बैस गेलै। फटाफट काज होइ छै। इम्हर उठै छै, उम्हर बैसै छै, उम्हर उठै छै, इम्हर बैसै छै। नहि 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 नहि, इम्हर बैस गेलै, उम्हर उठि गेलै। इम्हर अभी कार्यक्रम शुरू भए रहल छै। की हाथ लगाबै छै कहीं तऽ हम ब्लॉग की बनबा लागै छै, तुरंत धरे 10टा लोग 10टा काज धरा दे। हटा, बहुत फास्ट छियै हम। देखै छी, बहुत फास्ट आदमी छियै हम। देखै छियै एक चारिटा कटोरी, एकटा भेलै कि आखिर हो साग एतबे छै। सेट ओकरो भरि दियौ। लाने गेलो साग। नहि, साग छेबे नहि करल, कोना हेतै? नहि नहि, हम एते परेशान हमे रखले छियौ। ओ सिरधर चला गेलै। हाँ, चलबै आबि के हम जा रहल छी ने। टेंशन तो कथी लै छै? अभी नहि। देखियौ भात कोना लागि जा रहल छी हम। देखै छियै ब्लॉगिंग के साथ भात। देखियौ हे, बहुत मेहनत करे लागल छै, एकदम पूरा भरपूर मात्रा में मेहनत भए रहल छै। एम्हर देखियौ उठलाके बाद पाँच सुपारी है। शॉर्टकट मारैके चक्करमे बहुत बेसी शॉर्टकट लागै छै। देखियौ उठलाके बाद पाँच सुपारी। भीड़ देख रहल छी ने? देखियौ जी, पानो खेबे करबो ना? बड़ा बढ़िया सिस्टम चलै छै। ठीके छै, बढ़िया भेलै ने भोज? ठीक छै, कोनो दिक्कत नहि ने? चलो, देखै छियै पूरा रोड छेकल छै। एलै टोटो से घुसि गेलै। देखै छियै, हेलो हाय करै छै दू दू टोटो सब। चलो, अंगनामे खा रहल छै लोक सब। आब खाना छै, चलो। देखै छियै सब इंतजार एकदम ठाढ़ छै गेट पे। एक बार कहतै बिझ पूरा आक्रमण भए जेतै। चलू, आक्रमण भए ई। चलू, ओ बगल से देखबै छी अहाँ सबके। देखियौ कते भीड़ छै। देखियौ, आधा से बेसी लोक रोडो पर इंतजार कर रहल छै, आधा से बेसी लोक गेटो पर, आधा लोक अंगनोमे खा रहल छै। चलू, ओहो देखबै छी अहाँ सबके, अंगनामे जे खा रहल छै। ई ब्लॉक छै ने, तीन चारि पार्टमे डिवाइड हेतै। ठीक छै, टेंशन नहि लेना। हँ हो की? हँ, ठीक छै। हँ हँ हँ, बुझि गेलियै। चलू, कहलहुँ ने, जखन हम वीडियो बनबै छी तखने टा काज लागै छै। सब एक्सपीरियंस आदमीके चाही नहि ने? सही। देखियौ, आब चलि रहल छै बड़ी। इम्हर भए गेलै सब्जी तरकारी सब भए गेलै, भोजन भात शुरू। देखै छियै, इम्हर भात राखि देले चैन के हम। उम्हर घटतै तऽ इम्हर आक्रमण हेतै। ठीक छै, ऊपर से शुरू। हाँ, की भेलै? भए गेलै। आब आब बड़ी चलतै। आब तरकारी कोइ जरूरी नहि छै। लए चल ओकरा बड़ी चलते आब। बड आजकल मोबाइल ही बड़ा है की कहलो। हाँ हाँ सब चीज राखि दै छी। चलू देखियौ बड़ी चलि रहल छै, ई सब पहुँचा दै छी। चल हे लग चल, लग चल बाबा, लग चल। हाँ हाँ तऽ राखि देबै, बैसले सब पैकिंग हेतै ने। नहि नहि एखन कतऽ। हाँ ओ तऽ पहिले चीज खेतै तब अभी एक एक रखबै, ओकरा भरतै तब ने, तब अन्दरमे बैसतै। चलू बाल्टी राखि दै छियै, तुरन्त भरबाबै छियै, ओकर बाद हेतै। उमहर बीज हो, उमहर अभी उमहर अभी खाली छै। कते छी प्रदीप चा कद्दू कोन छै? कद्दू कहै छियै? हाँ ठीक छै। हाँ एगो बीचमे कद्दू चला रहल छै। एक से एक कलाकार छै, एक नंबर फुलल छै, बड़ी छुला से भकरि जाइ छै। नहीं हे मानवी गोविंद आ कद्दू पर सिए रहबी। सिक्योरिटी चलि गेलै अंगनामे, देखै छियै तुरंत तुरंत मैनेज। एखन तकमे 300 आदमी खा चुकलै है और 200-250 बाकी छै और लास्ट बैच छै द्वार पर। ओकर बाद स्त्रीगणके बुझा हेतै, ओकरा ओ खेतै। हँ देखै छियै देख लेल। देखियौ माय, अरे ढेरी जगह छै, आराम से मार भाई। युद्ध युद्ध शुरू भए लागै छै। आराम से आराम से आराम से, मन खुश। पकड़ ना भाई, पकड़। गिलास के भेलै? हे गिलास कहाँ छै? गिलास लंग, गिलास लंग। देखियौ चौथा बैच बैस गेलै, फोर्थ बैच छियै। देखै छियै फोर्थो चौथो बैच पूरा एकदम फुल छै और पाँचमा बैच बैसबैके व्यवस्था अन्दर करि देलियै। देखबै छी पूरा एकदम दरी तरी ठाँ पीढ़ी जकरा कहै छै। देखै छियै झाड़ू ताड़ू मारि कऽ सब व्यवस्था टन छै। उम्हर जेना दही चलतै तुरन्त ई बगल बिछा करवा देना छै। लोक सब अभी बहुत इंतजारमे छै। एक बैच और फुल्लम फुल्ली हेतै तब हेतै। चलू ओकर बाद अभी तऽ हमरा सबके खाना बाकी छै, स्त्रीगण खेतै बाद हमसब खेबै। ठीक छै। देखै छी इम्हर राजा भात परसि रहल छै। देखियौ हमे भी जाओ भए गेल छै। हम हम हाँ हमरे के टोल में बहुत छै, लेकिन हम सब चलो ने आबि रहल छै, ओतऽ बसल छै मचान पर। चलो लगै छै हम दही परसाल चलि गेलियै तब अन्दरमे परसि रहल छै। देखै छियै और हमरे के गांव बहुत छियै, बड़ दिन हम सब खायल जा रहल छी सबसे पहिले। बड़ दिन के बाद एलै ई गाँव, 6-7 महीना के बाद। बेसी खाय के जखन तो बेसी खाय कतऽ जाना छै, धरतीये पर आना छै कि नहि? अन्दरमे हम अपना से ठाकुरी करि देलक छै अपना हाथ। देखियौ इम्हर सगरोड़ी चलि रहल छै, तो बस जगह छका चलि जेतै। देखै छियै इम्हर सगरोड़ी चलि रहल छै। चौथो बैच भए गेलै कम्प्लीट, उठि गेलै द्वार पर चलि गेलै पान लै। देखियौ पान लैके भीड़, देखियौ देखै छियै पान लैके भीड़। गाँवमे सब चीज लेल मारे होइ छै, बैसैके लेल मारि, बैस कऽ उठैके लेल मारि, ओकर बाद पान खा पान खा कऽ सिस्टम। देखियौ पान चंद्रमा के देखियौ ऊपरमे लाजवाब लागि रहल छै। चलू आब एकर बाद स्त्रीगण एतै, स्त्रीगण खेतै, ओकर बाद अन्तिममे सबसँ अन्तिम हमसब खायब। ठीक छै, ओहो देखायब, ओ देखेबे करब मेन चीज। रात चावल बैसै छियै। बाप रे बाप, हमर तऽ जंग तंग सब पूरा एकदम दर्द करा लगलै, पूरा पूरा दर्द करि देह हाथ। देखियौ राज पापड़ तोड़ि रहल छै। अरे बैगनी हेतै ने, नाश्ता भए रहल छै। नमकीन खेलिए और की खेलिए, पापड़ खेलिए, बैगनी खेलिए, तऽ इहो खानाइए रहै सकरौड़ी। वाह, कुत्ता तऽ लागै छै मरि गेलै। कुत्ता नहि सुझतै, आवाज जाइ हेतै। हाँ हाँ। आब स्त्रीगण सब खेतै, ओकर तऽ ब्लॉग नहि बनाब हम, अपन खाय काल ब्लॉग बना, ठीक छै? तब चलू, मिलै छी खाय काल। देखियौ, अंगनामे जे बैच बैसल सब उठि गेलै, देख रहल छियै ने? और अंदर मे महिला सब। चलू, एकर सबके बात आब हम कहबै, कियाकि हम महिलाके खायके वीडियो बनबै नहि छी, बुझते छी अहाँ सब, गाँव घरके सब चीज लए कऽ। चलू, ठीक छै, आब हम अपन खाय के देखायब, ठीक छै? चलू।